बउआ झूना रे रे, ए रुक न रे। नहीं रुकबा बाबू, जाय छी हम विवाह कऽ लेबै। रे गंजिया मुद्रा हाफ पैंट पहन के कतऽ गेली बियाह कऽ ले रे? हम आइ जाय छी विवाह कइये लेबै। छौड़ा फिर जाग गेलै हन बियाह करे ला। रे बउआ रुक न रे। हे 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 हे, रे कथी ला हमरा दौड़ाबै छै, रुक न रे। नहीं बाबू, तू चल जा, हम जाय छी विवाह कइये लेबै। हे भगवान, ई केहन बेटा हमरा कपार में से से न जाए। नाम नाम हम विवाह कइये लेबै, नाम नाम हम विवाह कइये लेबै। गे तोरा शादी में डीजे बजे बउगे। नाम नाम हमरा विवाह हेतै। तोरा मिले ला हम छत पर ये बउगे। हे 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 हे। ए बाप सा डांट तो दे। के सार के बेटा छला रे, रे रुक जा रे। अरे तोरा बाप के धोती में झाड़ा पिरो हंसै छ रे, रुक। हे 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 हे, बाप के ले गाड़ पड़ी। अरे बाप के तोहर की बिगाड़ लो रे? बुझा ई के है, हमरा बुझ पड़े है उ सार के इहे बाप है। ई छोरा गेलै कहाँ? कतऽ भागि गेलै? कतऽ भागि गेलै? बुझ अरे कहाँ गेला हो? के छलै उ छोरा हो? हमरे बेटा छलै बुआ रे। सुझाय तुझाय नहीं दे तोरा बेटा के, दिमाग नहीं है। अखन जे धक्का लगता रहा तो तोर बेटा फुटबॉल ना छिटक देता रहा, ओकरा चक्कर में हम बैलेंस होके गिर गेली हन। ए, ओकरा तरफ से मंगरुआ हम माफी मांगे छियै, माफ कर दे, माफ कर दे बुआ। तोर बेटा भागे किया छलै पहले बोला था? पोखर में जेना उजाय उठे है आ मछली उछले है आ दूसरा पोखर में कुदक जाय है, तेनाहिते हमरा छौड़ा के उजाय उठले हन। आ छौड़ा गेलै कतऽ, कतऽ भागि गेलै देखिए। उजाय उठले हन। बुझा मनसुखा कक्का जे चाहे कि हमर बतहा बेटा के बियाह हो जाए, जिंदगी में एकरा बेटा के बियाह नहीं होते, जिंदगी में न। कतऽ से बियाह होते? आ नीक नीक के तऽ बियाह है ने होइ छै, आँख लेल बकल के कतऽ से बियाह होते? घर से जे निकलै छी तऽ छौड़ा सब कथी कहैत रहै छै, ये भौजी हमरा बियाह करा दिए, छौरी कतऽ पड़ल है से बियाह करा दिए। आजकल के माय बाप सोचे कि हम गरीब दुखिया छै, अपना बेटी के नीक घरे बियाह करू, नीक बर खोज के बियाह करू, कि अकलेल बकले से बियाह कऽ देतै। आ सीत आइ गांव के छौड़ा मर्दा से कहतै, ये ला छत्तरपुर वाली भौजी, ये हमरा बियाह करा दिया ना अपना बहिन से, हमर बाप कथी बुढ़ारी में 20 गो बेटी जन्मलकै या तो सब छौड़ा मर्दा के बियाह करा देबे। आठम में लड़की नहीं मिले है जो हमरे सब कहतै, मुंह ने हम झरका दे पुरना खोर लेता। ओइ समय निकास बारी के दिक्कत या कतऽ जाउ, कोई नहीं लौकै छै, अतै पर हम बैठ जाइ छी, अतै पर बाप रे एना करै छी, अतै पर बैठ जाइ छी, कोई नहीं, कोई नहीं अतै पर के देखतै, हाल से नहीं बैठ जाइ छी, हमरा पेट घुर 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 करैत रहे। मतलब विवाह दे कतौ। अरे तू के एक मम्मी छै बैसल, बड़ा सुंदर लागैया हमरा ई कनिया, ए मोन एकरे हम धो लै छी। के धया के दया, ये क्या है के दे, ये हाय बाप चल खोचल कोर फुटक दक मार के दे, मार के दे, तोरा नहीं सुधलवा। ए भौजी, ये हमरे जरा शादी कर ले, हमरे जरा कर ले, ए हे हमरे जरा कर ले। कन्या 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 कथी कन्या कन्या, कथी कन्या, हां कथी है हे बाप रे बेटी पुतोह निकास बात कर ले त कहीं निकल बेटा। कन्या कन्या कन्या, बात सुनू, बात सुनू, बात सुनू, हे हे नहीं मारी, नहीं मारी हमरा बेटा के, नहीं मारिए। कन्या। देखी तैं इनका लाज विचार रहे छन, आई बेटी पुतोह रहते निकास बात कर ले, ई पाउडर खत्म कर फुटा पगलवा आ का पीछा से पजिया लेता। बाबू कुमार। ये ना कहीं भेलै या, ये ना कहीं भेलै या, आ सब बता बेटा त ले जाके होरी में ठोकवा देथिन। ए, कन्या एकरा तरफ से हम ही माफी मांगे थे, माफ कर दिया। कितने गंगा कमला के लिए तब एगो बेटा भेले, आई आजकल पागल के तरह बता के तरह भागल घुरे माँ कहो कट जाओ मर जाओ, हमरा विवाह करा दो, हमरा विवाह करा दो। नहीं बढ़े छै नहीं बुरा है छै, कितने हम खोजलिए कतौ नहीं लड़की मिले है। कन्या हे हे हे। कथी है हे, कथी है हे कले छथि, केहने बाप तेहने बेटा नहीं रहतन, आय कथी है हे कले छथि, हिनको मार के मुंह ए, में कन्या, घुसा देबै। कन्या, गुस्सा से नहीं पहिले करू, कहि दै गुस्सा नहीं छियै। करू। बात हाँ। ई कहै छी हम कथी अहाँके। कहै छथि? एकरे हारी कोई लड़की है तो कनी विवाह करवा दियौ ना, देखो ना अपना नैहरा में कतौ देखियौ ना। ओ, हमरा भागल नैहरा में लड़की पड़ल है, जा लेल बलेल के हम जाके बियाह करा दिए, ऐ सनकल बता के बियाह करा दिए, से हिनका मन है कि जिंदगी भर हम गार सुनैत रहब साई बेटा के, आ एक लेल बकले के बियाह करा के जहाँ जाइ छै तकरा पजिया लै छै, तकरा हम बियाह करा दू, हमरा से नहीं होय वाला है, हम कहाँ से हिनका बियाह कर दे। एनाहि तऽ घर से जब बाहर निकलै छी तऽ गाय में ठरबा ठसान छै, हमरा बियाह करा दे तो हमरा बियाह करा दे, कथी है हमरे नैहरा नहिरा में लड़की के खजान है 8 मन के मर गेल है दियो ना करवा दियो ना कन्या देखै छथिन देखै छथिन हम चाहे से बात आगे बढ़ावेला तू बात बिगाड़ रहला है। लोग कहै छै बेटी के बियाह बेटी के बियाह बेटी के बियाह कोनो 1-2 रुपया में भ जाय छै। आजकल के लड़का वाला लाखों लाख रुपया लै छै, गरीब आदमी कतऽ से लाखों रुपया देते? हमरा कोनो पीठ पर घर वाला या बंगक पोता झगड़ा लड़ाई कैलक आ 10 साल से छोड़ के भागल या। हम सोचै छी कि केनाहु हमरा बेटी के बियाह भ जाय कि हम फ्री भ जाय। दुलारपुर वाला पंडित जी के बेटा के कहले छलियै तऽ उ हमरा कहलखिन कि ठीक छै हम लड़का लेके आबि रहल छी। हम तऽ कहै छी हे माँ भगवती केनाहु ई रिश्ता हमर बेटी के फाइनल भ जाय। मम्मी दाय हां खाना बन गेल मम्मी? गे दाय दाल बना देलियो, भात बन गेलो, आब साग बनावे ला जाय छियो कियाकि तोर फेवरेट हौ ना। ठीक है कहली मम्मी, साग हमरा बहुत नीक लगै छै साग भात। ओन्ना के तोरा कहै छियो सुबह के नाश्ता पानी क के जायल कर, लेकिन तू हमर टहल करै छे नै, भूखले पेटे चल जाय छे। अखन तक त कुछो खैले नै होबे। ना मम्मी नहीं खेलियो कुछ। कहलियो कि कतऽ एते लेट लग गेलौ? आई एक्स्ट्रा क्लास रहे मम्मी। कहलियो कि से जाके निमन से तैयार भ जा, तोरा लड़का वाला देखे ला आबै छौ। हम शादी विवाह अखन नहीं करू मम्मी। ई तू की बजै छी? शादी बियाह नहीं करबी त सब दिन तू हमरे घर में रहबे बैठल? अरे हम चाहे छी कि निमन घर दुआर ताक के तोर शादी बियाह क देबो कि हमहू फ्री भ जाए। अरे चलू चलू लड़की देखई ले यो सिमरिया के ओई पार। तेरी महसै छी पकड़ेल कहि के कतौ बियाह दान नहीं भेलै त। हां आहे पे दार मदार या कहीं बढ़िया तरीका से बात विचार वहां पे करबै। आहे तो हम छोड़ने छी कि अहाँ के गार्जियन बने छी। अरे चिंता नहीं करथुन, हम कहलिए गठलिए हने हिनका बेटा के बियाह हम करेबै। ए हम ओइ पार सिमरिया के ओइ पार नहीं जाए। बियाह सिमरिया के ओइ पार कथी छै? खर्दा रखने छै केकरो जे डर होइया जे पीटत हमरा। हां कहू कहू ओना नहीं बोलियो, मास्टर साहब छथिन, मास्टर साहब कने आराम करऽ दियौ भाई। अरे आरामे से चलबै छियै। ए मास्टर साहब यौ मेहमान यौ, मास्टर साहब गिर गेलै यौ। अरे केहन केहन के लोग अबै छी अहूँ, मास्टर साहब के कोन जरूरत छै? हे महाराज कहीं के अहाँ एना कर बीरक मार लिए हम अरा के गिर। नहीं बिना ब्रेक के गाड़ी चलतै। मास्टर साहब केना अहाँ बैसल छलियन मास्टर साहब? केना बैठतै? हमरा कहलकै दुनो टांग ऊपर द के बूढ़ के कथी ला बैसा लेलियै? मास्टर साहब के 10 गो बीमारी छै, कहीं रास्ता में मरि गेलै, ल जाय के कोन जरूरत छलै मास्टर साहब के घर देखी? यो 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 हम बेमरिया हे, हम बेमरिया पुरने चाउरे पंथ पड़े छै। अहाँ एगो दूगो विवाह करबै ले होबो, हम सकरो विवाह करबै ले छी। अरे मास्टर साहब हमरा कहऽ के मतलब यऽ कि गाड़ी पर तऽ कम से कम सही से अहाँ के बैठबाक चाही। अहाँ तमतमा रहल छी, अहाँ गाड़ी पर केना बैसलियै? 3 आदमी छियै और अहाँ गुरक गेलियै लोटा जकाँ। तमतमाउ ना है, मनसुखा बाबू कहलक हमरा तक के दौर हम तैयार भेल हम जाय। बियाह अहाँ के करे किया कि नहीं करे किया? ई कथी ला पागल सब के लइल हम बुढ़वा सब के? चुप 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 चुप, कथी ला बुढ़वा सब के ल लेलु हम? हम कहलु बियाह करा देब, हम चलतू अहाँ चलतू, लड़की देखतियै बात कहते बात खत्म। ई बुढ़वा सब के ल लू तुम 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 करे छै, कखनो कहै छै पैसाब करब, कखनो कहै छै झाड़ा फिरब, कखनो कहै छै खैनी खायब। बाबूजी उठा लेलकै हन, हम मना करे छै जवान सब के ल जाय ले। बियाह करे किया तऽ जल्दी कहियो अहाँ अपना बाप के जे मास्टर के बैसेतै गाड़ी पर में। बाबूजी जल्दी बैसैयो मास्टर साहब के। मास्टर साहब बैठू बैठू। हाय हम नहीं बैठा, जाओ वहां से, हम नहीं बैठा। मास्टर साहब मास्टर साहब गोर लागै छी मास्टर साहब, इज्जत राख लिया। उ नेमहान छै बड़का नेमहान। अरे हमर गार्जियन तुलले छै नेमहान। की गार्जियन तुलले रहत? तन्ना कोई ब्रेक मारल हमरा डांट पीटी टूट गेल। अगर जे हमरा हड्डी करे के भ जात त शांत हो जाओ, शांत हो जाओ। हम मेहमान के समझा देबै नीक तरीका से गाड़ी चलेतै। अब नहीं हेतै, अब नहीं हेतै। अहाँ बैठू बैठू, नाराज नहीं होइयो, नाराज नहीं। हाँ भ जेबै त के जेतै? हम बीच में बैठब, बीच में बैठू। अरे बैसू ने बैसू ने। ए बड़ा ही खतरनाक करैया। अरे बैसाउ ने बैसाउ ने। बैठू बैठू बैठू, आराम से आराम से बैठू। देखियो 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 मास्टर साहब कम से कम नहा के एबाक चाही। है देखियो बुझाइ हम नहा के नहीं आयल छी यौ, यौ यौ हम नहा के नहीं आयल छी। आ त कते सुंदर स्टार्ट छलै, अहाँ पैर रखलियै गाड़ी बंद भ गेलै। एक मिनट मेहमान, मैं मास्टर साहब नहा के आयल है, नहा धो के आयल है। ओना ने तम से मास्टर भाग गेल। 4 आदमी मोटरसाइकिल पर में बैसले हन, ई पर लोडिंग ऊपर से 4 आदमी जे छै से पहले चश्मा लगा लो त बड़ हम गाड़ी चला अहाँ के बाबू। बैसू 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 मास्टर साहब बैसू। बुझक बुझक यौ देख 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 हे ई कथी दुनू पैर धक ऊपर बैस गेलै सीट पर तऽ उतरू उतरू और कहीं के तक ऐसा पहिले ने बैसल छै। मास्टर साहब पैर लटका हमरा के नहि बुझाइया कि अहाँके बियाह ई सब बुढ़वा सब हुअ देत। बाबू हमरा क्या करे छै मास्टर से? हम की जान गेलै बौआ रे तोरे विवाह में एते भदवा लागै छै। देखियौ पैर धऽ के दुनू पैर नीचा करू, दुनू पैर नीचा करू ने। मास्टर साहब नीचा करू। मास्टर साहब से दऽ देलकै। हले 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 हले। अरे भाई चार चार आदमी बैठो, खसू ने पीछू जा, तो खसू ने। ए ए बाबू आसमान किया दिखा दै छै? आय आसमान किया दिखा दै छै? है आसमान देखते नहीं, दुनू टांग ऊपर केले छै त आसमान नहीं देखाय। बाप रे गिर गेली गिर गेली। यो पाहुन यो केना गाड़ी चलबै छियै यौ? अहाँ सबके बैसो अबैया, बैसो एबे ने करिया गाड़ी। अहाँ पहिले उठू, उतर के दुनू बैठा बैठा बुढ़वा के। बैसो ने बाप, केना बैसो त गिर जा छै डाल तो बाबा। है गिरते नहीं, है ड्राइवर ये की के यो भदवा यो भदवा यो भदवा। हम छी भदवा, हम छी भदवा, हम काय करू? और दू चार आदमी के बैठा लिया गौवा के तब जाके गाड़ी चलत। अरे मोटरसाइकिल पर दू गो बैसे छै कि छह गो बैसे छै? अहाँ बड़ बुझै छी, देखा सुनी में जाइ छै बुजुर्ग तब ना होते रिश्ता। हां बुजुर्ग अहाँ अहीं करवा देबै बियाह। अरे बैसू ने लेट भ जेतै, लड़की वाला कहने छै कखनो उम्हर कुदकै छै कखनो। बैसू अरे बैसू ने सब जे छै से बैसू। ए बुढ़वा के पीछे राखू, हमरा देह में नहि सटि के बैठे, हट के राखू। महकै छै पूरा देह महकै छै, कहिया से नहेन छै कि नहि नहेन छै। एना नहि बाजियौ नहि तऽ मास्टर साहब पिनक जेतै फिर। मास्टर साहब बड़का पिनक जेतै। चलू आओ। ए ए चलू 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 पाहुन भगवान के नाम ले चलू। मास्टर साहब भगवा छी भगवा। जा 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 मास्टर साहब के मूड़ी कतऽ गेलै? है मूड़ी कतऽ गेलै? नहि जा जा मास्टर साहब के मूड़ी है मूड़ी एम्हर छै। बुझक यो ओहि जमाना में उल्लू छलू कि ओहि जन्म में? अहाँ यो सरकार सब आगू तकै छै, मास्टर साहब अहाँ पीछे कथी ला तकै छलियै? है पीछे किया ने तकबै? तीनों कोई आगे यहाँ देख रहल छी त हम पीछे देख रहल छी। पीछे ककरा देखै छलियै अहाँ? कोई पीछे से धक्का नहीं मार दे। ई गाछी में धक्का मारते हम शॉर्टकट रास्ता में जाइ छियै, हाईवे में अहाँ जेतै त पुलिस पकड़ लेतै, चारि चारि आदमी के चालान काटि देतै। ताहि दुआरे ने मास्टर साहब बैस जाउ, बियाह हुआ दियौ। एहि साल के बियाह नहि होय वाला छलै, केनाहुतो हम करवा रहल छी, जल्दी बैसू। ओतबा भदवा लगाबै छै मास्टर साहब, बैठू ना। हमरे बेटा के विवाह में 10 गो भदवा लगतै। कोनो भदवा नहीं छै यौ अहाँ। मास्टर साहब फटके कतऽ बैस जाइयौ। चल चल स्टार्ट भऽ गेल। जय हो भगवान, हे भगवान करू तो नीचे नीचे पहुँच गेल। भगवान के एक जयकारा लगा दियौ। जय हो भगवान। अरे भगवान के नाम लियौ ने। जय हो। हमरा बेटी के होते देखा सोनी देखे वाला आबत होते ना। हमरा नूनू के होते देखा सोनी देखे वाला आबत होते ना। उतरू उतरू उतरू, इएह आंगन छै। उतरू ने मास्टर साहब, कते अहाँ देर लगबै छी। कहलियै की ए गाड़ी इमरे लगा दियो कि दोसर आंगन में? नहीं नहीं साइड में खड़ कर दियो, साइड में खड़ कर दियो। इमर आओ अहाँ। ए मास्टर साहब अहाँ गाड़ी पकड़ के एतऽ ठाढ़ रहू तऽ जब तक हम सब बात करै छी। देखियौ देखियौ हे हम गाड़ी पकड़े वाला छी यौ। अरे की भऽ जेतै 10 मिनट गाड़ी पकड़ के ठाढ़ रहतै। केहन बात करै छी, कथी मास्टर साहब के बेइज्जती करै छी अहाँ? अच्छा मास्टर साहब इमहर आउ, चप्पल अहाँ ई तोर में दियौ तऽ गाड़ी गिर जेतै। देखियौ देखियौ अरे चप्पल दऽ दियौ ने गाड़ी तोर में। स्टैंड के देखियौ जमीन सब है मास्टर साहब। स्टैंड के यौ तऽ हम फेर की पहनबै यौ? अहाँ चप्पल दियौ, अहाँ चप्पल दियौ ने। थोड़ तेरी के रुकू ने, एक पैर में चप्पल छै ने। हाँ चलू आब नहि गिरतै। कहलियै सबके नमस्कार नमस्कार। हमरा की नमस्कार करै छी? ई सब नहि एलखिन, हम तऽ घरेलू आदमी भेलियै, पंडीजी के लड़का हम भेलहुँ, चिन्हलियै ने? हाँ हाँ चिन्हलियै। हमरा सब कथी लए घोघ तोनै छी? ई हम अहाँके परिचय करबै छी, कनि घसकू सबके बैसऽ दियौ। आउ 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 अपने सब बैसियौ। मास्टर साहब हटू, अहाँ इम्हर आउ ने, अहाँ इम्हर आउ, अहाँ एतऽ आउ यौ, एतऽ आउ। मास्टर साहब बैसू, अहाँ एहि पर बैसू ने। अरे कुर्सी पर बैसू ने अहाँ सरकार, बैसू बैसू। अरे देखियौ देखियौ आप कहै छी बैसै छी मास्टर साहब। बैसै के लूर नहि ये, हमरा लूर नहि छै। है एकदम खचरपनी कर रहल है तखन से देख रहल छै। अहाँ अपने अपने देखियौ, अहाँ के चश्मा के नंबर बढ़ि गेल है, 18 नंबर के चश्मा लगा लिया। अरे हो हल्ला नहि करू, बैठे नहि आबैया। पहिले बैसू। जा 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 जा। अरे सब अंधरा पारा एतै आबि गेलै, एतै आबि गेलै। कुर्सी पर के लात मारल? अरे लात कोई नहि मारलो के लियो। बैसू अहाँ, अहाँ बैसू यौ, बैसू करो। हम धक्का धक्का किया दै छै? धक्का दै छै। अहाँ बैसू, फेर कहबै कुर्सी घीच लेलक लड़का। बैसू ने। हम तऽ घरेलू आदमी भेलियै। चलू, मेहमान बैसू। हँ। मेहमान यौ। अरे रुकू ने, हमरा देखत कहलहुँ जे अहाँ बहुते दिनसँ हमरा कहै छलहुँ कि हमरा बचिया के विवाह करवा दिअ, विवाह करवा दिअ, ताहि दुआरे बहुत सुंदर लड़का अनलहुँ हन, पूरा पारिवारिक छै कहली, लड़का। एगो बात अहाँ अरे घो किया तनै छी, हम अहाँके भैंसुर लगब, किछु लगब? कहै छी हाँ। कि सब तऽ बूढ़े छै, कहाँ एकोटा जवान छै? तऽ बुढ़बा अहाँके दुआरे थोड़े अनलहुँ हन, अहाँके बेटी दुआरे अनलहुँ हन। जा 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 जा, अहाँके बेटी दुआरे थोड़े बुढ़बा अनलहुँ हन। लड़का कोन छै? हाँ लड़का देखा रहल छी। कथी लए उचक्का जकाँ दुनू इम्हर उम्हर करै छी, लोक जकाँ बैसू ने। लड़का लड़का जे छै से लड़का ई छै, लड़का ई भेलखिन, लड़का लड़का ई छै। हाँ, ठाढ़ भऽ कऽ देखा दियौ, मतलब एक दू बेर चलि कऽ देखा दियौ। Left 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 right left right left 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 right left right left right, commando के ट्रेनिंग लेन छलै। लेफ्ट लेफ्ट। रे एना में बियाह हैत, एना में बियाह हैत। झूठ फंसा कर बाजि कऽ केनाहितो कऽ बियाह कर। लेफ्ट राइट गिर किया गेलियै? कहली पंडित जी के बौआ एने। हाँ, हाँ। कहली लड़का तऽ 9 टा के छै आ मुंह यह टा के लागे छै। अच्छा कारी चुट्टी लुआट चुट्टी के छै। देखने छियै? चुट्टी के, चुट्टी के तऽ देखले छियै। चुट्टी कते छोट होइ छै? उ तऽ छोट होबे आ करै छै। हाथी कते टा होइ छै? हाथी बड़का टा के होइ छै। लेकिन कनिका टा के चुट्टी हाथी के जे छै से कान में घुसि जाइ छै तऽ हाथी नचऽ लगै छै ने, तांडव करा दै छै ने। हाँ। अहाँ कते टा छियै? हम तऽ लंबा चौड़ा छियै? लंबा छियै। आ गोटी कते टा खाइ छियै? एतनी टा के। तऽ बस एतबे टा काफी होइ नहीं छै। उ बात नहीं, हमर चलू, बात छोड़ू। तो सुनू। अरे हमरा कहू कहै ने। के मतलब है हाँ। हमर बेटी सुंदर छै, हाँ। स्मार्ट छै, लंबा छै, आ ई लड़का के जोड़ी नहीं मैच करतै। अरे लड़का के जोड़ी मैच करते, हम छी, अहाँ किया घबरा रहल छी? देखियौ अच्छा, ठीक। लड़का के देख लियौ, मुँह देख लियौ, एकरा में कोनो कमी नहीं छै। दूगो फेरन लवली आ दूगो पाउडर मारबै नाइसिल, धराक से मुँह गोर भऽ जेतै। आ किया? नाक में एते छेद किया छै? अरे छेद छै, चार्जर लगा देने रहे कोई जाकऽ, किया नाक में एते छेद भऽ गेल? मास्टर साहब, अरे लोक जकाँ रहू ने। मास्टर साहब कनि ढंग से बैठू ने। ढंगे से तऽ हम बैठल छी यौ। ओना नहि बैठे केना बैठतै यौ? बड़ हम आब सिखाबे वाला छी। अच्छा देर नहि करू, बचिया के बजैयो आ देखा दियौ कुर्सी। आय कहलियो कि कुटुम आबि गेलै है, चल चल सबके प्रणाम कर। आबू आबू आबू, सबके प्रणाम कर। हाँ प्रणाम होइत रहते बाद में। चाय पानी पकड़ू, चाय पानी पकड़ू। भऽ गेलै, हम तऽ अहाँके अपन लोक छी, और ई तऽ बाद में प्रणाम करब जब स्वामी जी हेथिन। अरे अहाँ उठू ने, कोन जरूरत छै, बैसू ने। तऽ लड़की ठाढ़ छै, लड़का ठाढ़ छै, झूठे। हे मनसुखा बाबू, हाँ। बड़ बर्दाश्त कर लेलहुँ हम, नहीं तऽ सीधा गाड़ में लाठी के 3 पोटका हम गिरा देब। घिना देत, घिना देत ये तो। बैसू, एकरा शांत करू। अहाँ लड़का लड़की छै तऽ मुँह तऽ कहै छै बुढ़वा सब आबि गेलै, बुढ़वा सब बुते हेतै। कहलहुँ घोघ कथी लए तनने छियै? बियाह के बाद कनिया घोघ तनै छै। एकरा उठाउ, एकरा उठाउ, उठाउ एकरा। आर अपन लोक सब कथी लए घोघ तनै छी? हम तऽ अहाँके अपन लोक भेलहुँ। कहलहुँ अरे बाप रे बाप, हे भगवान, कते सुन्दर छै ई। आ सार हमर एक नंबर के बुझा रहल छै सुगर जकाँ। आ कनिया कते सुन्दर छै, हे भगवान, हमरा बियाह भेल यऽ तें नहि तऽ हम ही बियाह कऽ लैतहुँ। यौ जीजाजी, ई की करै छै अहाँ? कथी? अपन सेटिंग करै छियै? केहन अहाँ बात करै छियै? एखन किछु पुछबो नहि केलियै, हम अहाँ बारेमे नहि कऽ रहल छियै। ओना कहलहुँ हम केहन लगलहुँ अहाँके? देखऽ देखऽ, अखन कहै छै हम केहन लागै छी। नहि नहि, ओ बात नहि कहलहुँ। कहलहुँ जे मतलब जे हिनका साथे अहाँके विवाह हेतै, बुझलियै? तऽ लड़का अपने देख लियौ, लड़का जे छै से देखे रहल छियै ने। ई लड़का से हेतै हाँ शादी? हाँ, किया कोनो दिक्कत बुझा रहल यऽ? मम्मी। हाँ दाइ। कनि एकटा बात करबाक छौ तोरा से। कोन बात? मम्मी, ई केहन लड़का छै? एकरा से हम नहीं शादी करबै। अरे लड़का बहुते सुंदर छै, आँय तोरा देखे में खराब लागै छौ। लड़का कमासू छै, कमाइ खटाइ छै, तोरा कमा खटा के पूरा करतो, बस ओहि से तोरा और की हमरा चाही? नहीं पसंद छै, देखै छी केहन मुंह छै, कारी छै, एक रत्तीटा छै, हम नहीं करब एकरा से शादी विवाह। अरे दाइ, कहलियो लड़का देखे में छोट छीन लागै छै, लड़का बड कमासू छै। आ कहाँ दुन पंडीजी के बेटा कहलखिन हँ कि जमीनो जत्था बड है आ बढ़िया घर दुआर है। की करबह, गरीब छी, दूसरा जगह शादी बियाह करती रह 10 लाख 20 लाख रुपया हम कहाँ से देती रह, गरीब सही आदमी। सही बात कहि रहल छथिन। आ ई तेहन लड़का छै कि एहिमे दान दहेज के कोनो जरूरत नहि छै। केहन लगै छै से कनियो नहि देखै छियै, मुंह देखल नहि जाइ छै, एते कारी छै से। अरे अहाँ इम्हर आउ, ई कथी लए ओहि लड़का पर मे जाइ छी? हम अहाँके बियाह करा रहल छी ने, तऽ हमर रिस्क छै ने। ई अहाँके माय कते दिन के यऽ, ओ बुढ़बा कते दिन के छै, आ हमरा देख लियौ, अखनो हम पूरा रिस्क लै लए तैयार छी। कखनो कोनो चीज घटत अहाँ हमरा कहब, बुझलियै? बहु, हम तऽ सोचै छलहुँ जे अहाँ हमरा बहु बनि जैतहुँ, लेकिन बहु अहाँ नहि बनि सकै छी कियाकि हमर बियाह भेल यऽ। चलू सरोजनीए सही, ओ सार हमर जे है से एक नंबर के बता है। एक बेर केनाहितो कऽ एकरासँ बियाह भऽ जाय, बाप रे एते सुन्दर सरोजनी कतऽसँ मिलत? कहलहुँ कहियो नून तेल प्याज किछु घटत, एक बेर हमरा नंबर पर कॉल करब, हम सटसँ पहुँचा देब। की देख रहल छी? जा जा, की भेल मास्टर साहब, की भेल यौ? तखन से उ लबर लबर अकेले कर रहल यऽ, ई बूढ़ सूढ़ के कोई नहीं भेलू। बात सही कहै छै, सही कहै छियै। हमर बेटा जे भोदू के तरह बैठल है कन आ ने मनमा ऊपरे ऊपरे करे, ऊपरे ऊपरे करे। यौ ने दा तोरी बहिनी के, यौ ने भनवा, यौ यौ की करै छी? कहलहुँ जे यौ, साड़ी अगर अहाँ अहाँ की चाहबै- करै छियै? अरे लहंगा तऽ पूछै छै, जयमाला में लहंगा कहबै तऽ लहंगे हम अहाँके आनि कोनो कऽ देब। लहंगा टंगा के काम नहि छै। सरकार कथी लए मास्टर साहब पिन कहै छियै, लड़की कहि रहल छै जयमाला में हम लहंगा पहिरबै। देखियौ जे भी अहाँके लहंगा लैके हुए तऽ हमरा साथे मोटरसाइकिल पर चलब। है की है लहंगा पहिने या साड़ी पहिने उ डिसाइड हम दोनों के करबै। अहाँ के यौ कऽ लिअ, कऽ लिअ, डिसाइड कऽ लियौ। बुढ़बा भऽ कऽ अहाँ लहंगा के डिसाइड करबै? कऽ लिअ, कऽ लिअ, अहीं सब कऽ लिअ, कऽ लिअ बाप के अल्हुआ। हमरा तऽ जाउ कहली बुच्ची इधर आ, इम्हर आ। अहाँ हमरा बेटा से ने गप करबै, हमरा बेटा के साथ ने बियाह अहाँ के ने हैत कि पहुनमा के साथ में हेतै? बौआ रे, ओ बाबू देख देख इधर आ बेटा, बस सुन ना, जे जे तोरा पूछबा के छौ हम बता देबौ। बाप रो बाप रो बाप रो, के छिंदरी भाई सरबा हमरा कुर्सी खिचलक हन? के खिचलक हन? घिना दियौ, घिना दियौ जोर से। मास्टर साहब भटभट्टी के दवाई खा के एलियन अहाँ तो भटभटाइ छी। बैसू ने तो, बैसू ने। बाप रे बाप, बैसू ने। एक मास्टर साहब खाली गिरते है गिरते है, केकर मुंह देख के एलै हन? कर मुंह देखल हन? ई भदवा के मुंह देखल हन। भदवा अपने छी कि भदवा हम छी सरलहवा कहीं? देख देख मुंह जे केना घुमेले से सुगर के तरह। अरे रिश्ता करू, उम्हर की केना छै बतियाउ ने यौ आगे अहाँ तऽ। मास्टर साहब चुप रहो। बौआ रे, एम्हर एम्हर, जेना जेना बता देलियै हन तेना तेना पूछिए। ठीक छै, हम पूछि लै छी। कहलियै कि समधिनी जी होय वाली समधिनी, अपना सब साइड हो जइयो, कनि लड़का लड़की गप कर दियो अकेले में। अच्छा अरे ठीक छै। कुर्सी दऽ दियौ ने, कुर्सी दऽ दियौ ने, कुर्सी। अहाँ बेटा के तऽ आइ पाइ किछु नहि अबैया, कते सुन्दर हम पूछै छलियै, कथी लए ओकरा बैसा लेलियै हन? हमरा बेटा के सब कुछ होवे है, लक्सी लगा के बैगन तोड़िए ले है कन। हँ, तोड़ि है लिअ की ने। नहीं आबै छै यौ, की नहीं आबै छै? जखन से अहाँके देख रहल छी कहलक छोरा मारा खेती के लेल उपजाओल हो के छाती। मास्टर और दू दू हाथ उछलै छै। बैसू बैठू। बैसू, लड़का मास्टर लड़की के साहब, पूछो दियौ ने। उम्हर अहूँ आबि जाउ ने, इम्हर आबि जाउ। होय वाली समधिनी बैठू। की नाम भऽ गेल? हमर नाम बुलबुल छै। कते पढ़ाई केने छियै? ग्रेजुएशन कम्प्लीट छै। ग्रेजुएशन। बड़को मोबाइल राखै छियै? नहि, एखन तक तऽ बड़का मोबाइल नहि छै हमरा पास। ककरो से टर्मो छै? स्कूल सब नहि जाइ नहि, छियै ई सब से बात नहि छै। ककरो से नहि? जेना बाध बन जाइ छियै तऽ ककरो से गप्पो राखै छियै? नहि। कोनो नहि बुझाइ हमरा तऽ बुझा रहल यऽ। नहि नहि, एहन कोनो बात नहि छै, मोबाइल नहि छै हमरा पास। देखियौ जकरा पासमे रहै छै कोइ कहै छै ये हमरा पासमे, हमरा गार्जियन पासमे सबके सचमे नहि छै मोबाइल। अच्छा डीजे सब बाजै छै कोनो अथी सबमे तऽ जेबो करै छै मुड़न सबमे? नहि, डीजे आओर बजै छै। डांसो करै छियै? सब चीज कहै छियै नहि करै छियै। ई जेना अहाँके हमरा जाय दियौ ने, हमरा जाय दियौ ने। बुझियौ, अरे अहाँ उठू ने, उठू ने। अहाँ जे छै ने सुनू, एहिमे एहि गाँवमे जे छै से ज्यादा देर अहाँ बतियेबै ने लड़कीसँ तऽ फेर लाइत जूता पड़त अहाँके, ताहि दुआरे अहाँ जाकऽ काते बैसू। जतेक बात छै सब दिलके बात हम बतिया लै छियै। ठीक छै, ठीक। ठीक छै, जाउ जाउ, नीक लोक जकाँ बनू। की कहै छलै लड़का ये? कहै छै मोबाइल रखै छियै। ओकरा जे कहलक ओ सब बात बिसरि जाउ, एके गो बात बुझि लिअ कि अहाँ नाम ले सिर्फ बियाह कऽ रहल छियै। जा हँ, हमर कहैके मतलब यऽ कि सरहोजनी बियाहके बात तऽ अहाँ लगबे करबै ने हमरा, ओ हमर सार भेलै तऽ अहाँ सरहोजनी लगबै। कोनो मोनमे दिक्कतो अहाँके कोनो बात नहि हो? कोनो दिक्कत नहि। कोनो दिक्कत हेतै तऽ बाकी तऽ हम छियै हे की। चलू लड़की से बात भऽ गेलै। आउ आउ, चलू, बहुत सुंदर एकदम रिश्ता जुड़ि गेलै। समय समधिनी से मिलू आ लड़की लड़का से मिल रहल छै। जा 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 ना। अच्छा, नहि नहि, जा- कथिला कुल में अहाँ दाग लगा रहली हन? सही बात, सही बात। अरे हमरा खुशी में, खुशी में मोन भेलै कि हम ई ये, भाई मिल लिए। हमरा बेटी के नहि चिन्है छियै, हाँ? फेर अहाँके धिपले छोड़नी देत। अच्छा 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 हाँ, अच्छा, कहि ठीक- देबै तऽ। ठीक छै। नहि खुशी में तऽ कहलियै सबके सबसँ बात भऽ गेलै और एहि खुशी के मौका पर में अब शादी के दिनो बहुत बढ़िया लगन छै तऽ हम तऽ कहै छी चट मंगनी पट बियाह कऽ देल जाय। सही बात, सही बात कहलियै। हम तऽ चाहै छी कि हमर बेटी कखनी शादी बियाह कऽ के अपना घर दुआर में। चलू तऽ ठीक छै, तऽ इएह खुशी के मौका पर में पीपी बजा दियौ। रुकू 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 रुकू। दादा की भेलै की भेलै? ए विवाह दान तऽ सब किछु एकदम बढ़िया से संपन्न भऽ गेलै। हाँ, हाँ। अब एगो विध आरो छै। की विध? इम्हर रुकू ने, ए दुल्हिन इम्हर आबू। आब कोन विध छै? अरे विध हेतै ने, रुकू। एहिमे तऽ अहाँ सबके गाँव में पता नहि की होइया न होइया। हंसनी खेलनी आगू आ, ढीठ मूठ पीछे जो। हंसनी खेलनी आगे आ, ढीठ मूठ पीछे जो। हंसनी खेलनी आगे आ, ढीठ मूठ पीछे, नजर गुजर सब दादा पीछे। नमहान भऽ नमहान गेलै। हम न करतियै यौ। आब रुकू ने, आब भऽ है गेलै। मेहमान की करतै, अहाँ की करबै तऽ कनिया करत तऽ ने यौ। अरे छोड़ू ने, जे छै सब विध हम विवाह दान हम करेलियै तऽ ई विध के करतै? आब कहलहुँ की जे आब जे छै कोबर वाला विध छै, बुझलियै? अहूँ के कोनो विध बात करे के या? विध चुमेबै ने। आब उ चुमा सब 4 दिन के बाद करबै। आब उ रुकू, हम धरफड़ायल छी अपने काम से। कनिया अहाँ एना चलू, कोबर घर चलू, अहाँ कोबर घर चलू, अहाँ चलियौ कोबर घर चलियौ। अहाँ सब आदमी किया जा रहल छी? अहाँ सब लोक छी कि जानवर अरे छी? कोहबर नहि होतै, कोहबर में गीत नाद नहि अच्छा, होतै। अहाँ ताहि अहाँ सबके अंदर जाय से किया रोकलू हन? किया? अंदर जाय से एहि दुआरे अहाँ सबके रोकलहुँ कि ई समय शुभ नहि छै। शुभ घड़ी देख कऽ अहाँ सब अंदर जायब कोबर घर में। लड़की के हम प्रवेश कऽ देलियै, 1 मिनट पहिले तक शुभ रहे, आब अशुभ समय चलि एलै हन। 1 मिनट पहिले चलि जैतियै हम सब अरे घर में। भाई, दू गो बिलाइ रास्ता कटलकै, गिरगिटी जे छै से ओ पीछा गेल रहै गाड़ी में, अहाँ सब ध्यान नहि देलियै ने। बिलाइ रास्ता काटि ताहि देलकै। दुआरे 4 दिन के बाद जतेक विध छै से हेतै, बुझलहुँ? अहूँ सब बरियाती के थाकल हो रहल छी। मास्टर साहेब के देखियौ, 10 गो 20 गो बीमारी मास्टर साहेब के छै, कखन छै नहि छै ई अपने अरे तबाह मास्टर भेल। के 10 गो 20 गो नहि, एकेटा बीमारी है बाबा सिर के। अरे जे भी होय, जाउ मास्टर साहेब के जे की छै भेल, की भेल? रात के जगरना छै कि बाबा सिर छै यौ? अच्छा, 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 तब एहन के बात हम मानै छी, मेहमान तऽ लबरा यऽ अहाँके। अरे छोड़ू ना, मेहमान। अरे अहाँ सब रौतका जगरना या जाके आराम करू ने। हाँ, तऽ। देखै छियै भसिया रहल छै, बाजै छै किछु से किछु, गाछ नंग में बिछा लेब आ सतरोज ई जी। खाजा सब? ई खाजा मुंगबा सब हम राखि देबै ने। अच्छा। अच्छा सुनू, अहाँके कहलहुँ जे ई विध जी चंगेरा राखि दियौ, 4 दिन के बाद में एकरा जे भी हेतै से अरे सब लड़की कर। के चर चुमान होबे नहि कले, कोहबर मानर होबे नहि कले, तऽ केना राखि दियै? आँ जे विध व्यवहार होइ छै से करबै ने हम अरे यौ? सब विध व्यवहार रहते, विध व्यवहार कतौ भागल जाइ छै, लड़की कतौ भागल जाइ छै? कियो देखियौ झुकि रहल यऽ लड़का, झुकि अहाँके कहलक कपार जोड़ल यऽ, अहाँ सुतू सुतू। आइयो पाहुन, केहन बात अहाँ कहै छियै? की? लड़का के एत्ता पर सुतेबै कि जाके कोहबर में सुतबै? अरे कोबर घर में केना जेतै लड़का? अशुभ समय में कोबर घर में जेतै आ बाद में राक्षस जन्म लऽ लेतै, ई बात बढ़िया हेतै? शुभ समय में जेतै ने। है अहाँ ओंघाइ छी, सुतू नहि यौ, एना करू। है, है। बुझऽ। ई देखी तऽ, बुझऽ। हैं? बियाह कऽ के एली तऽ कनिया घर में सुतल या, अहाँ हमरा काल्हि एकर सब दिन के चाय छिटा नहि लिअ, बदलबै। मुड़ी तर में राखू, से नहि इहो बदलबै। विध होइ छै, मुड़ी तर में राखू तकिया के जगह एकरा। हाँ चलू सुतू। एम्हर अहाँके काम काज नहि यऽ से नहि यऽ अहाँके? सिया तऽ होइ, हमर मार गोसाइत होतै तऽ क। जाउ जाउ, बाद में जे छै से आबि कऽ कनका जाउ दियौ। कनिया के मुंह देख रही केहन है नहि। अरे कनिया के मुंह थोड़े कनी देर में बदलि जेतै, कनिया एते रहतै, अहूँ एतऽ रहब। जाउ ने अहाँ, आउ ने आधा घंटा में। तऽ जाउ। ई चंगेरी एतै राखि दियै कि जाइए? अरे भाई लऽ जाउ लऽ जाउ, माथा पर में लऽ जाउ, जाउ जाउ भाई घर में। गेदाइ गेदाइ, केहन पाहुन माहुन। बाप रे बाप, बड़ा लेकिन जे छै से ई मुश्किल सब भेल। ई सार बताहा के देखो, इएह कहै छै सार के बियाह। एक तऽ एकरा होइ नहि छलै आ कहै नहि छै, एक तऽ भगवान दै नहि छै आ दै छै तऽ छप्पर फाड़ि कऽ दै छै। ई मुँह कान केहन लागै छै, बनरी सन के, नाक में बुझाइ छै चार्जर घुसि जेतै। आँय आ तेकरा जे छै एते सुन्दर कनिया नसीब में भऽ गेलै। लेकिन जे बात है हमरा लेल फायदा रहल। जाइ छी आब सरहोजनीये सँ हंसी मजाक हेतै। गेदाइ गेदाइ, कनिया नहि देखलियै ने से हमर मोन खटकैया। जाइ छी कनिया, कनिया के देख लेबै आ मुँह तो खौनी दे देबै। गेदाइ गेदाइ, छूना लाला लत्ता सुतल है ना, शादी ब्याह भेलै कनिया के साथ घर में सुती, कहै छै कनिया के केना छोड़ि देलकै या? लेकिन कते नीक लागि रहल छै ने? हाँ, बड नीक लागि रहल बाप रे, बहुत सुंदर। गेदाइ गेदाइ, ई झूना लाल अत्ता सुतल है त घर में से कोन मरद के आवाज अबै छै? उ बंठा तऽ कनियो हमरा पसंद नहि रहे, अहें दुआरे हम बियाह कऽ लेलियै, तऽ उ बंठा के कहियो हम पसंद करतियै? हम अहाँके की कहने छलहुँ हन कि अहाँ एक बेर बियाह करू, अरे नाम के ओकर रहतै। नहि बुझै छियै हमर शादी बियाह भऽ गेल यऽ, हम केना अहाँ सँ शादी बियाह करू? हाँ, ताहि ताहि दुआरे दुआरे ने तऽ हम, ताहि दुआरे ने हम केलहुँ। हमहूँ ताहि दुआरे कयलहुँ ने, नहि तऽ उ बंठा से कहियो हम शादी कहियो अहाँके करतियै? कोनो दिक्कत नहि हैत, जखन भी अहाँ फोन करबै तखन हम आबि जायल करब। गेदाइ गेदाइ, ई पंडितबा के बेटा बकलेलबा झूना लाल के बियाह करा देलकै या कि बहु रहते झूना लाल के मजा मारब हम। गेदैया गेदैया, ई तऽ अन्याय कर रहल छै। आय आय आ ई मौगी केहन धोछी से बियाह करके ओकरा संगे त ओकरा संगे सोहाग रात मनैते त बियाह करके ओकरा संगे सोहाग रात एकरा संगे आ ई ना है कि बच्चा कहीं दोसर वाला हो जाए। हम तो सब बात जाकर मनसुखा बुढ़वा के जाइ छी कहे, ई ना कि दुनू भाग जाए। हम ऐसे बढ़िया पहिले जाकर कहि दै छी, कहि दै छी। बाबूजी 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 जा ई कोनी त मास्टर जी छथिन। हे भगवान किन्नी गेलै बुढ़वा के मुरी किन्नी छै, कहाँ गेलखिन? के साझे बता, साझे बता के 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 सुतल रहथिन हियां पर आ घर में कोन रास लीला होइत से हिनका नहीं पता है। हां केहन बात है रास लीला की होतै? अरे हमर बेटा पुतौ न है। हां बेटा पुतौ है घर में से जाके देखत ग ना, बेटा देहरी पर सुतल है चौकी पर आ उ जे पंडित जी के बेटा जे छै से कन्या के जरा कोहबर घर में सुतल छै। जे कोहबर घर में हमरा त शुरुए से मालूम छल ई मेहमानवा के चाल व्यवहार खराब य, छाटल खेसारी के दाल य, छाटल खेसारी के दाल। सही कहलिए, सही कहलिए, अहाँ के बात पे हम विश्वास नहीं करे रे। ई मेहमानवा जे हमर है ना एक नंबर के सिनेमा के खच्चर है, खच्चर अरे है। हियां पर लड़ैत रहथिन कि चलथिन देखेला? चल, आ चल, चल। चलथिन देखे। आवत आवत बाबूजी देखो देखो तो जा केना सुतल छै चौकी पर से। आ रे सरवा रे, रे एतो बतिया दो सुतल छै रे कबर जरुआ कही के रे विवाह क देले कन्या लग रहबे रे की रे लोरी बा माथा बके तब सुतल है कल रे रे एतो बर तू छी दाও नभलवा अंदर में की करे है रे? आ से कह ना की करे छै त दगा के देता है एत्ता का छोड़ू, पहले घर में चलू, घर में चलू, घर में चलू, छोड़बे पहले नहीं। देखो ना, आई, आई। अरे तोरी बा जा नमनवा कहाँ छै बाबू कोई नमनवा हे कहाँ छै, कहाँ छै? अरे हम त ओतै पर देखलियै या नमहनमा के उ कन्या के दुनू के ओतै पर देखलियै बतियाय त बैठल के दाइ के दाइ त एता नहि त कतऽ गेलै के दाइ के दैया। हम त ओतै पर देख चल के चले ओहि से न लोक कहै छै पर पाहुन पर विश्वास नहि करी। मनसुखा बाबू अहाँ के त हम पहले कहलो मेहमानमा एक नंबर के खरूच ये, लेलौ ना बाप कहलुआ सरवा कही के। हां बेर बेर कहै छै तो अपना कन्या लग रही था ना। हां छोड़ देलियै लोक भाई गेलै नमहनमा, नमहनमा लोक भाई गेलै। आ देखी बाबू फोन एलै तो फोन एलै। हेलो हाँ हेलो नमहान, हम अहाँ के छोड़ब नहीं, छोड़ब नहीं। हाँ अहाँ कते खराब निकललिए, कते खराब निकललिए। हमर पुतौआ के लगे भागे वाला अहाँ के भागे वाला है से बताउ ना। देखथुन देखथुन बाबूजी, हमरा हमरा जखन देखा सुनी में गेलिए तखने हमरा पसंद पड़ि गेल छलै हन और हिनकर बेटी ओ कारी को लाठी हमरा किनको नहि पसंद छलै हन, ताहि दुआरे ओनाहितो भी हिनका बेटा पर मुँह नहि टिकतै और ओ ओकरा हम पसंद छलियै हन, ताहि दुआरे हम लऽ कऽ ओकरा चलि गेलियै। हे अहाँ सफाई नहि पेशी करू हमरा लग, सफाई नहि दू। हमर बेटी काली कठुटी, हमर बेटी है, अरे हमर बेटी सन के तऽ अहाँके मुँह नहि छल। 4 बजे के ट्रेन छै, हमसब दिल्ली जा रहल छी, आशीर्वाद दऽ कऽ हमरा विजय बनाथुन। और कहलियनि जे ओनाहितो भी कंपनी सब एक के साथ में एक फ्री दै छै तऽ की भऽ गेलै, अगर एक के साथ में एगो फ्री दऽ देलखिन तऽ की भऽ गेलै? एहन नहि दोसर बेटी छलै हन तऽ कमसँ कम पुतहुए छलै हन ने। कोनो बात नहि, हमर सरहोजनी छलै हन, आब आइसँ हमर कनिया रहतै। चलै छियनि, नमस्कार, ट्रेन आबि गेलै, चलै छियै, गोर लागै छियै। बाबू की कहलकै? की भेलै? कथी कहलकै? बाबू की कहलकै? सरवा कही के तोरा बहू के लऽ कऽ भागि गेलौ नभनवा। तऽ हम जानै छलियै आइ न काल भबे करतै। अहाँ ये बात जानै छलियै तऽ पहिले हमरा किया नहि बतेलहुँ, किया नहि बतेलहुँ? है की बता, की बता, अहाँके मेहमानक एक नंबर चाल व्यवहार खराब यऽ, की बताब हम यौ? चलै छी हम। निकलू यहाँ से। हाथ करै है के दुन साहब। बाबू बाबू जो सरवा तू घर में जो, घर से बहु बहु कर, बहु बहु कर। हे भगवान, केहन नमहनमा हमर निकलल, केहन निकलल नमहनमा। अरे एगो बेटी हम दोए देन छलियै आ हमर पुतहुआ के लऽ कऽ भागि गेलै। बाप रे बाप। दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छियै? अरे आइ काल्हि के जमाना पे केकरो नहि विश्वास करबाक चाही। आ देखियौ नमहनमा पे हम विश्वास कऽ लेलियै आ वएह नमहनमा हमरा पीठ के पीछे में छुरा घोपि देलकै।